ये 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 लिया आराम से आराम केना तोड़ै छियै पाहुन यौ? अहाँ सब ओरिया के खाली पकड़ने रहू जाली के, आ तकर बाद देखियौ 2 मिनट में हम सबटा आम तोड़ देब। या लिया, या लिया, या लिया, या लिया। भेलै? कहलहुँ कि आम सब फूटि रहल या नीचा में गिर गिर के, ताहि दुआरे आराम से तोड़ू, कनी देर लगतै ना, लेकिन आम तो बचतै। हाय, अहाँ तऽ भरि दिन इएह में लागल रहू, अहें के आम तोड़ू। हाय, की और जगह जायब कि नहि जायब? हमरा और काम या कि नहि या? हाय, जखन हम 5 गो गाछी नहि तोड़लहुँ तब तक केना हमर देहारी बढ़त? अहें कहियौ तऽ। लिया, लिया, लिया। तैयो आराम से नहि तोड़बै कि आम खराब कर देबै हमर? अपने कनी कहियौ तऽ। यौ पाहुन, हम घर से आउ खाना काके। हाय, एक नंबर के ई तऽ काम चोर आदमी छथिन। हाय, हिनका जानलियै, कहलियै कि हमरा साथे रहथिन, कम से कम आमो तऽ गिनती करथिन। हाय, आ से कहै छथिन छने छने हम घर जायब, ताकि कि हिनका छुट्टी दऽ दियै, घर पर जेतै आ गांजा पी के सुति रहतै। आइ चुनालाल बौआ, ई के छथिन यौ? हिनका नहि हम चिन्हलियै। की कहू भौजी, ई हमरे ससुर छथुन। न आगे नाथ न पीछे पगहा, आ बिना छान के कूदे गधा, सेहा वाला बात छै। हाँ, एकरा तऽ आगे पाछे कोई छै नहि देखनाहर, से ई रहतै अपना घर पर। एगो दर दुनिया में एगो बेटी छै, आ ओकरा साथे तऽ हमरे बियाह भेलै। हाँ, ताहि दुआरे एकरा तऽ बेटो सब नहि छै, से अपना घर पर रहितै तऽ हम अपने ओतऽ राखै छियै। कहै छियै हमरे ओतऽ रहथिन, आराम से खेथिन पीथिन आ अतै रहथिन। जा जा जा, उतार गेली बुआ, यहाँ आओ। आइयो, ई कोन बात, आम टूटबे नहीं केले, अहाँ उतार गेलियै? अरे कोई बात नहीं, जते आम टूटलै ना ओहि आम के पहिले बंटवारा कऽ लिअ, तकर बाद अहाँके 4 बोरी आम तोड़ि देब। ऐ, पहिला बेर एना आम तोड़ना के देखलियै हम, आय कि 10 गो आम तोड़ के पहिले बांटे ला एलियन, सब आम तोड़ब तकर बाद बांटब कि अखने बांटे चलि एलियै? ठीक है, तऽ कहिया हमर पाहुन पहिले बाँटि लिअ आ तब तोड़ि देत अहाँके। हाँ? सही बात। गे माय, गे माय, दुनू ससुर आ जमाई एके पाठ पढ़ल छियै। जा जा, सारा आम उधर किया देलियै? लेबै नहि, आधा आधी आम बंटवारा हेतै। आधा आधी? ई कोन भेलै बंटवारा? हम जे ककरो आम तोड़ै छियै तऽ आधे आधी पर। पागल तागल अहाँ भऽ गेलहुँ हन? 4 कुरी में 1 कुरी अहाँ के भेल, दादा दिमाग नहीं अहाँ लगाओ, रखू आम तऽ रौ सबटा। भाई, 4 कुरी में 1 कुरी हमरा? हाँ। यानी कि 4 गो आम में 1 आम हमर। हाँ। तोरी बुझऽ बहिन। नहीं आबैया। बाबूजी बोरा लाथुन ना। सबटा मौगी सुंदर सुंदर आम सब छाटि लेलकै। तब कथी अहाँ के कक मतलब? बड़का बड़का आम एने एक छाटि मिनट, लेलकै हमरा एक सब। मिनट, सबटा चिकन का आम अहाँ के दऽ दियै सब। केना ने चिकन का आम हम लिए? आँय, रौ भाई, गाछ पर चढ़लू हम ओते मेहनत से। आँय, आ चिकन चिकन छाटि के यहाँ लेबै, आ खराबा फूटल फाटल हम लू। गे माय, गे माय, गाछ हमर, आधा दिया आम बाँटि के दऽ दू अहाँ के हम? आँय? तऽ लेबै नहि, लेबै नहि। पाहुन, हट जाउ। की कहै छै? अपना गांव से हम 10 आदमी के बजा के आनू। 10 आदमी के? हाँ। पागल तागल भऽ गेलखिन हन, 10 आदमी के कथी लए बजेथिन? आँय, मारि तऽ हमरा करे के ये। आ तऽ एक गाँव में रहै छी, एक ठाम रहै छी, आ मारि पीट करै लए जाउ? आँय, तो ना आ ओहो छोड़। जनाना पर हाथ उठबै लए जाउ? ए पाहुन, अहाँ ऊपर कोई आँखि देखायत तऽ हम छोड़ देबै यौ? हैं, आँखि निकाल लेबै, छोट इंसान नहि बुझियौ। ई बुह पतला छोड़ देली सबटा फटला फुटला, आ निखाम लऽ कऽ चलि जाइ छी हम। आइ कहाँ गेलियौ? गपे करैत रहौ कि आम लेब, लिअ आम राखि देलहुँ हन। लाउ, राख। लिअ। जल्दी हाँ, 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 हाँ। पलटू पलटू छिटा। अरे छिटा कहाँ पलटू, की? अहाँ के हिस्सा में जे से राखि देली हन। जे है। लिअ, हम चललहुँ आब। हे रुको, आँय? रुको एक मिनट, ई कोन आम देलियै? अरे ओ भाई, ई देखा पेट फाटल आम दऽ देलक हमरा। आँय, बुझक तऽ, अरे तोरी बहिनी, एकरा तऽ लोले पर घाव है कन। कोनो बात नहीं, घाव है तऽ बहा देबै यहाँ, बहा के खा लेब। बहुन, हमरा बहबा आबै छै यौ। नहीं रे भाई, बाप के आलो घाव के बात करै छै, ए तऽ आम सड़ल है कन, आम के सड़ल के हम रखू? आँय, एते ऊंचाई पर हम चढ़लू। आँय, 3 बीत के मर्दा बाबा 30 फीट ऊंचाई पर चढ़ले, आम तोड़लकै, आ तब की केलक? ई फूटल भांगल हमरा आम दऽ देलक, आ चिकन का चिकन का चिकन मौगी लऽ के भागल जाइया। आँय, की बुझै छियै ये? की बुझै छियै यहाँ? आँय, की बुझै छी? आम तोड़ना हाथ आम तोड़ली, आम तोड़बा के बदला में हम अहाँ के जते आम बनल तते देली। अब चुपचाप लऽ के अपन आम, हम जा रहल छी, जा। ए, तऽ एक बात कान खोल के सुन लिअ, कथी? हमहूँ इएह गाँव में रहबै, अहूँ इएह गाँव में रहबै। आइ नहि काल्हि कहियो फेर बेगरता लागत हमर, फेर जरूरी पड़त, है, तकर बाद अहाँ हमरा कहब, तकर बाद देख लेबै। अच्छा अच्छा, जाओ जाओ कहियो। जाओ जाओ, फेर जरूरी पड़त हमर, तकर बाद अहाँके बतियाब हम। इएह बेटा फेर गाछ पर चढ़तै तब कहबै अहाँ तोड़ै लए आम, कहियो नहि तोड़ि देब हम। जाओ तोरी बहिन। यौ पाहुन, ओकरा पटकने आउ। दूध तोड़ि के कपार जरल छनि, हिनकर कपार जरल छनि। हाँ, एगो हमरा गाँव में एनाहिते मर्दाबा की केलकै, मौगी के हाथ धऽ लेलकै, ओकरा 5500 रुपैआ जुर्माना लगलै। हाँ, आ आ ई पटकि देथिन तहन तऽ बेलो नहि हेतनि कहियो। बाजै घड़ी में तऽ बाजे नहि भेल आ अखन जे बाक छूटैया। हे, कहाँ जा रहल छथिन? झाड़ा फिरने आबै छियौ। बुझा लागल छलै झाड़ा तऽ गुबदी मारने छलै, देखक ना। कहै नहि छै, मुँह ने कान आ बीच में दोकान सेहा के पैर कर आयल छल हँ। आधा आधी आम कहाँ बाँटि के दह बाबू साहेब के, आम तोड़ै के आधा आधी आम कहाँ देतै, बड़ मुँह चिक्कन। जा फोन के करा गेलै। आँय? ओ नेट सुरकी दाय है। हेलो दाय ये, की हाल समाचार ये भौजी? कहलहुँ आम सब टूटि गेल? की कहू दाई, अखन सबटा आम नहि टूटलै हन, कनिये मनी आम टूटलै हन। आम तोड़ला रखने छलियै एगो मनसा के, से कनिये मनी आम तोड़लकै, सबटा गाछ में लागले छै। कहली भौजी, आइ अहाँके नन्दोसी आए वाला छथुन, तऽ ओहि दुआरे फोन कयलहुँ हँ कि जे आम तोड़ली हँ से पठा दू ना। ओ नन्दोसी आबै वाला छथुन, कोनो बात नहि, केकरो भेजू ना, हम पठा दै छी। ये भौजी, एकाएक हम केकरा भेजिए एतऽ से? कहलहुँ कि अहीं केकरो हाथे आम पठा दिअ ना। केकरा भेजू ये दाई, केकरा भेजू? आइ काल्हि लोक जल्दी कतहु जाय लए नहि तैयार होइत रहै। अच्छा रुकू, हम कोनो ने कोनो जोगाड़ लगबै छी। किया रखै छी फोन? कोनो ने कोनो जोगाड़ लगा के अहाँके आम भेजै छी, राखू। की कहिए, केकरा कहिए, केकरा कहिए आम लऽ कऽ जाय लए, केकरा कहिए? आब जे कोनो मौगी अतै बोलाबै ला हमरा घर वाला के काज करे ला त बेज्जत बेज्जत कऽ देबै। आय एक भोर हमरा घर ला के आम तोड़े ला ले गेला का, आ से देखतै सड़ल पाकल आम दे देला का। आय एहना कहीं भेलै या? ई मर्दवा कुछो नहीं बोझे है, केकरो काम कर लेतै त गे, की बाजियै हम ओकरा लग? की बाजै लए जाइए? मर्द पुरुष रहते तब ने ओकरा से झगड़ो लड़ाई करतियै। आँय, जर जनाना से की मुंह लगाबै लए जाओ, की झगड़ा लड़ाई करे लए जाओ? ताहि दुआरे हम छोड़ि देलियै। आइ तोहर बाप गोंग एक नंबर के बानर के बोंग छौ। आँय, जब उ मौगी चलि गेलै तब की कहे, उठा के बजारि दिए पाहुन बुझी त। आ तऽ ओहिसँ पहिले एको बेर नहि बाजलू। केहन छौ ओ दमा से झगड़ा होइ छल तऽ तू बजतहक नहि? आँय, देख तऽ केहन देलकै यहाँ। आँय, यहाँ भरि दिन रात काज करै छै तऽ 500 रुपैआ दै छै, आ से देखलक तऽ केहन आम दऽ कऽ देलकै, ठकि लेलकै या। दाइ, हम कहलियै कि पटकि दिअ ओकरा, तऽ मना केलकै नमा, तऽ हम की करियै से कह। ओ बुढ़वा चाय ला ना दामाद के दै छै, रुको ना। चाय भेलौ? हाँ हाँ, हो गेली, पी ला। लियो। आब नहीं जाब ओकर काम काज करे ला। बुढ़वा आब बात ओकर करनी है। ओने ओने मौगी के जेतै कोनो बेगारी करे ले। हाँ? आलू चाय पी। ला। गेदा गेदा ई आ एक बस, भोर पसारि, गेलै पसारि। से एक भोर गेलै का। आय आ से मौगी बड़ा ठकरनी फुसलैनी है, एक दिन के नहीं है, ओकर कोनो काज करे के नहीं जाय के 3 जरूरत। बीत के मर्दाबा 30 फीट ऊंचाई पर चढ़लै आ ओते भाई महीना से आम तोड़लहुँ आ तब जाके ई पेट फट्टा ई सरलहा आरो आम धऽ देलक हमरा। एको गो आम देखो त ये, एको गो आम है नी। कथी ला तमसाइ छी? 5 गो आम के बात रहल तऽ 5 गो आम बाद में दऽ देब, कोनो भागल जाइ छै आम? एक जगह तऽ लोक रहै है तऽ अहिना होइ है, कहियो कम कहियो ज्यादा। आँय, कथी भेलै? हाँ ये बहिन, कथी भेलै? आँय, नाइन टा के कद कद के हमर घर वाला आ एते ऊंचाई पर चढ़लक, आम तोड़लक भरि दिन, आ तब अहाँ ई सड़ल पाकल जकरा पूछे नहीं जब पाछ लागल जाय। अरे कोई नहीं, अब मालदह वाला हम 10 गो आम दऽ देबै, भेलै? नहीं, नहीं। यही मगी के निकाल। अय्या। निकाल फटक लगा के तू पहले ये सुन लाल बउआ, बात ई छै ना, हम अहाँ लग में एहि दुआरे आयल छलहुँ, कहलहुँ कि कनि हमर ननैद ओतऽ जैती आम के लऽ कऽ, आम लऽ कऽ जैती, हमर ननदोसी आबै छथिन ये बाहर से आबै हाँ, छथिन। आब अहाँ के गर्ज हम कहलहुँ अहाँ के काम काज में हमर घर वाला नहीं जायत, किया जायत? आ भरि दिन काज करबै, 4 गो आम धरा देले, 500 रुपया देते तऽ 2 4 साँझ खैती, सीधा समर खरीद के लैती तऽ। आँय, कथी ला जते नहीं जते? आँय, नहीं तऽ चिकन चिकनौटा आबै छी करै ला। दियादनी एक जगह रहला पर अहाँ हमरा ने काज जेबै, हम अहाँ के ने काज जेबै, तऽ के कतौ बाहर से लोक अइतै यार? कहलहुँ पाहुन, हाँ, ओकरा बात पर नहीं जाओ तऽ फेर मोहि लेत अहाँके। सही बात कहै छथिन। सीधे कहियो 500 रुपया। एकदम राइट, एकदम राइट। एके शर्त पर अहाँ के ननद के ओतऽ आम पहुंचा देब। कौन शर्त? 500 रुपया लागत। हो, 500 रुपया? हाँ, जब तक 500 रुपया देबै नहीं तब तक हम जायब नहीं। अरे तऽ घबराय किया छी, अहाँ के 500 रुपया मिल जायत, लेकिन ओ पैसा हम नहीं देब, हमर ननद आ ननदोसी अहाँ के देत। फेर ली झरिया वाला बात, फेर ली झरिया वाला बात। झरिया वाला कोन बात? ओझरा के यहाँ बात राखैत रहै छी। अरे अहाँ एतऽ से आम लऽ कऽ जेबै तऽ हमर ननद के घर जेबै कि नहि जेबै? आ ओतऽ हमर ननदोसी आइए आबै छथिन पूना से। हाँ, आइए, झुनझुना अहाँ के बजा। कोनो बात क्लियर किया नहीं रहैया? ई फसौल वाला बात किया करे लगै छियै यहाँ? अरे देखियो बौआ, हम तऽ आम देबे करै छियै तऽ पैसा हम कथी ला दियै? पैसा हमर नने दे। ये तऽ अहाँ एलियै ने कहै लए जाय लए, तऽ अहाँ देबै पैसा ने। ए, रहै दी, रहै दी, रहै दी। अरे हमरा काज के लाबै है तऽ पैसो असुलल आबै छै। जा दी, कोई बात नहीं, जाओ वहाँ भार तैयारी कऽ के राखू, हमहूँ कपड़ा पहिर के आबै छी, जाओ। कहला एहिमे साड़ी चूड़ी सब सबटा धऽ देलियै, तेल तेल है के कते सोचने छी। लाउ, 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 जल्दी लाउ। ये देर भऽ रहल छै। अरे देर भऽ रहल छै तऽ लेट तऽ अहाँ लगा रहल छी। अरे अहाँ उठू। हम तऽ केहन चिकन टाइम पर पहुँच गेल छलहुँ। उठू अहाँ, जल्दी जाउ। लेकिन एगो बात। हाँ। दू आदमी किया आँय? देखियौ, दू आदमी एहि दुआरे जाइ छियै कि देखियौ भीड़ नहि ओते पड़तै। देखै छियै कच्चा कच्चा आम छै, किछु पाकल छै, किछु कचका है। हाँ? अच्छा। तऽ लोडिंग है ने ये, आ हम दुनू ससुर जमा जेबै अपन पारा पारी लगा के, कुछ देर हम घिचबै, कुछ देर ई घिचते। अच्छा। अब हम पहुँच देबै लगातार। अहाँ सबके जना के जाय के हाथ, जाओ, खाली आम पहुंचा दियो हमर दाई घरे बस। हाँ हाँ, पहुँचा देब। आ कहलहुँ कि 500 रुपया दऽ दियौ ने। अरे दऽ दियौ, दऽ पाँच दियौ। सौ रुपया अहाँ के हम कहाँ देब? हम तऽ पहिले ने कहलहुँ कि पैसा हमर दाई आ ननदोसी देथिन। अरे किछु रुपया तऽ दियौ, लाउ ने 250 रुपया दियौ ने। अरे तारियो तारियो पीबै, हमर ससुर जाए तारी पिए ला, हमरा ओ तऽ तंग करतै तऽ हम कतऽ से पियबै? हमरा पास पैसा नहीं है। अरे तारी पिए ला पैसा दो ताकि पी के अहाँ सब रास्ते में उलट जाओ, मालूम पड़ते आम रास्ते में रह गेलै ने। नहीं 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 नहीं, रास्ता में क्या कहलियै, दियौ, दियौ। ई लेथिन। हाँ। एहिमे साड़ी चूड़ी सब छै, सम्हारि के लऽ जेथिन। आम हे एकोटा गिरे नहि, जुगता के लऽ जायब, जुगता के। अरे नहीं गिरे देब, और कुछो हाँ, ठीक छै। नहीं गिरे देब। हे जाओ, निके निके पहुंचा दे। हे हे आ हे, कहलहुँ बौआ ने, हे हे हे। 20 गो रुपया नहीं है घुटका सब। चाहो पान ला दऽ दिना, गाजा पीबै तऽ तहन ने चलै। तो तरी भला के नहीं तऽ एतऽ गांजे पिए ला मार के। की बिगड़ै छियै पाबी? नहि छै, दऽ देतै, ओतै दऽ देतै। अखन के ठीक छै, ठीक छै, हम चलै छी तऽ। जाओ जाओ। चलै छी। जाओ। चलो तऽ बाबूजी। गे दैया, केना केना के एकरा सबके भेजली आम लऽ कऽ, कोइ चला जल्दी तैयार नहि होइ छलै। भली चुना ललबा से अपने अपन ससुरके लऽ कऽ दुनू गोटे गेलै हन आम लऽ कऽ हमर दाइ ओतऽ पहुँचाबे। आब तऽ हम चाहै छियै कि निके निके ई आम हमर दाइ ओतऽ पहुँच। हमरा तऽ लोग को हमर नन्दोसी आबि नहि गेल रहै। गे दैया गे। अरे घरबा से जाइ छी कतौ बहरा भीतरबा मौगी के नोर झारे, हमारा अमवा के भरवा हिलोर मारे, हमारे अमवा के भरवा हिलोर मारे। बाबूजी। हाँ पाहुन। कहलियनि जकर भार लऽ के जा रहल छियनि, ओहि मौगी एक नंबर के खरूस छै। हाँ। एक नंबर के खरूस। बड़ा ठकहर, आम तोड़बा लेलक आ आम नहि देलक। नहि यौ? से तऽ देखबे केलिए। देखलक कि नहि देखलक? बेगारी करा लैया आ पाइ दैत कालमे पाइए नहि दैया, बड़ी ठकि लैया। बड़ी छट्टल छै। हमरा तऽ डर होइया कि आम के भार लऽ के जाइ छी आ कहीं यो पैसा दिए आ कि नहि देत। हाँ, के देखलक? ताहि दुआरे हम सोचलियै अपना मनमे कि हिनका बेटीके फोन कऽ के आ बजा लैतियै आ यमरे से यमरे आम ई सबटा सप्लाई कऽ दैतियै अपना घर। सहिए कहै छै, सहिए कहै छै पाहुन, सहिए की? कहै छै, हाँ, हाँ, हाँ। एक नंबर रहते। तीन उंगली से सब चीज सुनि जाइ छै। हाँ, जब घी सीधा उंगली से नहीं निकला ना तो उंगली के टेढ़ कऽ लैके चाही। हमे मर्दा के माना कर छलियै एकर काज करे नहीं जाओ, एगो रुपया नहीं देवे वाली है, आ मगर नहीं मतलब जिद्दी क के चलि गेलक हन। गिदे गिदे ई के कर फोन एलै? ओ देखिए हमर घर ला फोन कर। हाँ हेलो। हाँ हेलो। की बात यौ? ये कहाँ छी अखन? अखन बर्तन धो रहल छी कल पर। की कहै छी, कहू ना। की बर्तन धोनाइ छोड़ू, आ एगो अढ़िया लऽ के जल्दी सने आबू कचिया रोड न। अरिया लेके? हाँ, की हाँ। अरिया लेके किया ये कच्चा रोड लंग? की बात? अरे एहि दुआरे कि आम के भार लऽ के हम जा रहल छियै ना। हाँ। हम सोचलियै कि एहिमे से चिकन चिकन आम छाँटि के अपन घर धऽ देबै आ तकर बाद सरलाहा आम लऽ के ओतऽ जेबै। ये आब हम बुझ गेली, अहाँ के पास में बहुते दिमाग है। ये ठीक ये, हम लेके आ रहल आ छी। जल्दी सुन ले, सुन ले। हाँ, हाँ। एगो पुरनका साड़ियो लऽ ली है। पुरनका साड़ी? हाँ हाँ। पुरनका साड़ी लेके की करबी गे? गे ओ मौगी जे हौ, हाँ। अपना ननद ला नवका साड़ी देलकै हँ। हाँ। ताहि दुआरे हम सोचलियै कि नवका साड़ी तोरा दऽ देबौ आ हाँ। पुरनका साड़ी लऽ जाके ओकरा कुटुम के दऽ अयबै। ठीक ये, हम जल्दी से लेके आबि रहल छी एगो साड़ी एगो अथी अरिया। हम जल्दी से लेके आबै छी। आ रखू फोन, रखू। गिदा गिदा ले ले छी अरिया आ फटाक से जाइ छी हम। देखै छथिन बाबूजी, देखै छथिन, हिनका बेटी के एक जुग फोन कऽ के कहलियै जल्दी सन जा, आ से हिनकर बेटी अखन तक नहि एली। हाँ। आबैत हेतै पाहुन। साँझ पड़ल जाइ छै, ओतऽ ओहि मौगी के ननद फोन करैत हेतै से भौजी अखन तक नहि आयल, अखन तक नहि आयल। हाँ, भरिया लऽ के आम आबैत आ हेतै। से देखथिन आबै आब हिनकर हेतै, बेटी धार टाइम के पास राख। केने छै। एते उकताइयो नहि। उकताइयो केना नहि? गेलियै। हे देखियौ, की अल्ला, अहाँ अल्ला, यौ। छियै अहाँ? या। आबि गेलियै। और लेट के दैया और लेट के अइतू ना, और लेट के अइतू। ये हम हवा जहाज से उड़ के नहीं एलहुँ हँ, गोरे गोरे अइलियै तऽ लेट नहि गोरे लगतै। गोरे अइलियै हन, गोरे गोरे। गैया गैया कते सुंदर आम छै यौ। कतैया कतैया अली धो ले साड़ी ले ले सुंदर आवेला तऽ आम छै, लेकिन एहिमे से किछे आम छाँटि के निकाली है। पूरा जे निकालि लेबही तऽ ठीके फेर कहै ओकरा छौ। हम की जवाब देबै? नम्हर नम्हर आम निकालि ले। हाँ। तकर हाँ। बाद हम धो ले छी सभे आम। बाबूजी, हाँ। अपना सब चलत गाछी में। हाँ। गाछी में चलत, सरलका सरलका आम बीछ के आनि लेके है। हाँ, हाँ। आ निकहा आम अपना घर पर टपा दे के है आ सरलका आम आ भार में लऽ के सहिए चलै। कहै छै, सहिए कहै छै। चल चल। एक नंबर बात रहतै ना। अरियाला गे मंगी, अरियाला। ये आम धरबै के अहाँ तोरी के दियौ। बहिन का। अरियाला हम आ निका निका आम साइड में राखिए, बुझले? हम आबै छी। आ साड़ी आनले साड़ी? हाँ, जे साड़ी ले छी ने भूसा भांगा वाला हौ ना? हाँ, भांगा वाला। भांगा वाला है। हाँ। एहिमे ई पन्नी में साड़ी छौ, ये निका साड़ी निकालिए, ई खराब साड़ी धऽ दिए कहिने, बुझली? ठीक छै। निका साड़ी चल, अपना चल, घर पर चल, लऽ चल। चल, चल चल। कहि दाय के दाय, कते सुंदर साड़ी छै, सुगा पंखी कलर के। हम ई साड़ी राखि लै छी आ ई पुरना धुना साड़ी एहिमे धो दै छी। ई मौगी बड़ा चलाक ये, हमरा घरवला से काम काज करबा लैया आ पैसा नहि दैया। सड़ल पाकल आम धरा दे तऽ कहियो 50 गो तऽ कहियो 25 गो रुपया धरा दे। ताहिके चलते हम ई मौगी के एहने काज करे के चाही। सब चिकन का चिकन का आम साइड कऽ लै छै, जितना सड़ल का आम जे हमर घर ला बीछ कऽ लतै से सब ओहिमे सैंत देबै आ दे देबै। यौ पाहुन, हैया लिअ। भेल नहि? बीछ के राखलहुँ। हँ। रखने छथिन? हँ, हँ। ला, ला। देखियौ। लाबू। केहन केहन छै। धरू, हमहूँ देखै छथिन पूरा गाछी में बौजेलहुँ तब एते आम मिललै। चलू, सड़ल। भऽ जेतै ने। चलू। जे मौगी टेढ़ रहतै तऽ ओकरा सीधो कयल आबै छै यौ। नीक नीक आम सब छाँटि कऽ धऽ लेलियै आ सड़लका सब धऽ के आ भेज देबै बड़ा भेल यै? हाँ यै। भेल? हाँ। छाँटलहुँ? हाँ, छाँटलहुँ। ला। हटू। ले लिअ अहाँ बीच के। हटू अहाँ। अरे रखू ना यहाँ। किछु आम एहिमे दियौ। हाँ। किछु आम एहिमे, ओहिमे साटब कहलहुँ। हाँ। कोइ देखे ना, आराम से छाँटि के लऽ के चलि जायब घर पर। ठीक छै। हाँ, अहाँ हटू, हमरा निकलै दिअ, अहाँ अपन सरियाबैत रहब। हटू। आ जाओ जाओ जाओ, अहाँ जाओ जाओ। बाबूजी। हँ हँ। आ चलू चलो जी, चलू। यै। आँय। एने सुनू ना। की कहै छ, कहू ना। कहलहुँ कि आइ एबै ना? अरे बहिनी, तऽ आइ नहि हो एबै तऽ एक राति तू सुति नहि सकै छ अकेला। ओ बात नहि छै, आ इहे वाला साड़ी पहिर के हम नथिया टीका लगा के खूब नीक से तैयार होके रहबै। ओइ गै, तोर बाप हो। यौ पाहुन, कथी गुदुर गुद करै छियै यौ? चलू ने। तोरी के नहि तऽ कोनो बात श्याम बहु में होइ छै तऽ कथी ला ई बीच में टोन मारि दै छथिन? कहलियै जो आराम से, हम एबो तारी पी के मूड बनाइए के जो। बाय गे दाइ, गे दाइ, आइ हमर राजा जी चलि गेलखिन। आइ औतै कि नहि औतै? आइ हमरा बुझाइ छै राति केना कटतै से नहि जान। जाइ छियै हम। साजन मेरा आज आएगा, अच्छा अच्छा चीज लेकर आएगा। ओ भौजी। कहलहुँ दाइ, आम लऽ कऽ पहुँचलियै भरिया? पूछो, कहाँ बढ़िया आम लऽ के आयल अखन तक? गे माय, गे माय, हम कखन नहि भेजलियै, अखन तक नहि पहुँचलियै, तऽ कहाँ रहि गेलै ई आम लऽ कऽ? बुझो, केहन आदमी के अहाँ देलियै ये? आम लऽ के भाग तऽ नहि गेल? कहलहुँ दाइ, पैरे गेलै हन, पहुँचऽमे कनि समय रास्तामे होतै कहूँ। पहुँचत नहि तऽ हमरा फोन करब अहाँ की। ठीक छै भौजी, आ भरिया आम लऽ के चलि एतै ने तऽ हम अहाँके फोन कऽ के कहि देब। आ गया, आ गया, ओ तेरा सजना आ गया, आ गया, आ गया, ओ तेरा सजना आ गया, ए मेरी चांद का टुकड़ा। तुर चा, ओना नहि करू, कहि दै छी। रोड पर देखतै लोक सब तऽ की कहतै? आँय? क्या कहेंगे? कहेंगे दोनों हस्बैंड वाइफ प्यार कर रहे हैं और इतना दिन के बाद आए हैं रोड और पर फिर होई भी हम कि आपको घर छोड़ में होई देंगे? है? दू जाओ, ई सब छोड़ू। कहली कि कितने दिन के छुट्टी लऽ के लिए वोल्वेट कंपनी से? अरे कितना दिन का छुट्टी लेके आए हैं? अरे 15 दिन का छुट्टी लेके आए हैं। बोल रहे थे छुट्टी दीजिए, छुट्टी दीजिए, नहीं दे रहा था तो एप्लीकेशन लिखे तो बड़ा सर को दिए, तो बड़ा सर सर बोला कि जाओ 15 दिन का छुट्टी पे जाओ, मगर जल्दी आ जाना। और 15 दिन का छुट्टी पे आए हैं डार्लिंग, तो आम खा के ही जाएंगे ना। दूर जाओ, कथी अहाँ आम के बात करै छी? अखन ते हम भौजी से बात केलिए, कहाँ दिन कोन भरिया के आम देलकै से अखन तक आम लऽ के नहि अयलै हँ। आँय? केम्हर घर छै, कोनो था नहि लागि रहल छै। आधा घंटा से बौआ रहल छियै। यौ पाहुन। आँय। कोन गली में जाइ छियै? यौ बाबूजी, की कहियनि, आँय, हम तऽ बहुते दिन पहिले एलियै, हमरा तऽ रस्ते भुतिया गेलहुँ। केम्हर है घर नहि है कर। एते ध्यानो नहि रहैये के। बाबूजी। हँ। एहि लड़का से पूछै छी, एहि लड़का से। पूछू ने। आहा आहा रौ बौआ, कहलियौ मनसुखा बाबू के घर केम्हर छै? मरबै, एम्हर बता रहल छै बाबूजी, एम्हर तऽ मारि गोटा के घर छै। आँय, आब ओहिमे से केओ कोन घर मनसुखा बाबू के छै हमरा कोनो था छै? आँय, आवाजो नहि दै छै। ए, कहलियौ मुंह से बज ना, केम्हर छै घर? है लड़का, है है लड़का, बोली नहीं फूट रहा है मुंह से, अब आवाज नहीं खुल रहा है, अन्ना अन्ना कर रहा है। बचा के चलो बाबूजी, पागल छै यौ। अरौ तोरी के, ई सार बौका तऽ साफे सनकल छलै। आय आ बुझक ने और बड़ कथी बाजि रहल छै बाबूजी। हम पाहुन बौ के इशारा बुझै छियै, तोहन ने बतेला। बाप के यलहुआ बुझै छथिन। आँय, इहे जाके हुरपेट देलखिन तब ने उ उठलै खिसिया के। आँय, तब ने ढेपा फेकलकै। उ तऽ देवता के हम पूजने छलहुँ से हमर कपार बचि गेल आ हिनकर कपार बचि गेलै, नहि तऽ दू भांग धऽ जैते। तऽ हमरा नहि लगलै यौ, पुणे पर लागल से ने चलल होइया। खैर चुपोथ चुपोथ, एम्हर बौका बतेलकै इशारा। हाँ हाँ चलो तऽ चलो, जकर भार रहते उ अपने कहते भारिया रुख। क्या सोच के आते घर पे कि जा रहे हैं गांव, आम चूरा खाएंगे भर पेट मन भर के, और यहाँ पे दाल भात सब्जी खा रहे हैं। ये भरिया न जाने कहाँ मर गया। कैसा तुम्हारा गांव का भरिया है, ऐसा ही होता है क्या? अरे अहाँ हल्ला किया करै छी? आबते होतै, अहाँ झूठो फूस के बाजि रहल छी। ओहि घरवारी छी यौ, कहलियै मनसुखा बाबू के घर इएह छै। हाँ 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 इएह छै मनसुखा बाबू। इएह छै, बुझियौ। अरे आबि बता। गेलखिन बाप। अरे पकड़ियौ। हटाउ ना ई सब टेबुल सब हटाउ ना पहिले आता से। अरे रुकू ना, अहाँके भारी लगैत है। भारी लगतै ये ना। बात बताइए, अरे अरे तुम कहाँ पर रह गए थे? यौ सरकार, 1.5 घंटा से इएह गांव में बौआ रहल छलहुँ। आँय, एगो बौका से पूछबो केलियै एड्रेस, ओहि छाड़ा खाली इशारा दिया, कनि कस के हम सब बाजि देलियै, ढेपा लऽ के मारे लए दौड़। इतना बड़ा गांव में एगो बहू का ही मिला आपको पूछने के लिए, और आदमी नहीं था? अरे सरकार, हम सबसे किया जाइए पूछे ले, ससुर जने आयल छी। अहाँ सब सब खाना पीना खाओ, आराम करू, तब जायब अहाँ सब। देखियो बात एहन नहीं छै। अरे साँझ पड़ल जाइ छै, खाय पिए के चक्कर में रहबै तऽ अन्हार भऽ जेतै, अन्हार में जा नहि हेतै हमरा ससुर जी के से नहि सुझाइत फिर रहै बाद छै। में बेइज्जती नहीं कीजिएगा। रतौनी के बीमारी छै हमरा ससुर जी के। सुनिए ना कक्का, रतौनी के बीमारी छै? हाँ, अन्हार में बुझियौ, राति में नहीं सुझेतै हुनका। ताहि दुआरे नहि के चाहै जाइ छै छै सबेरे सकाल निकलि जाओ, नहीं तऽ के जगह गिर जाइ छै पोखरि बेइज्जती सबमे। नहीं कीजिएगा हमारे सरोजनी को कि आपके वहाँ पे गए थे ना, नहीं, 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 नहीं। तो खाने भी नहीं दिया, चाय भी नहीं दिया, पानी भी नहीं दिया, ये नहीं कहिएगा बाद में। ए एहन कोनो बात नहि छै, भऽ गेलै, पूछि लेलियै, भऽ गेलै। हमरा सबके पैसा अच्छा, दिअ, हम खैर, चलै छी। छोड़िए छोड़िए, कितना पैसा हुआ? अरे 500 रुपया दियौ ने, 500 पर बात कहिए के आयल छलियै, कहलक नहि से हम तऽ 500 पैसा रुपया? मांगे छलियै दाइ ओते। हमरा कहाँ कहलखिन पैसा उसा दिया, हमरा नहीं कहलखिन दाइ। यह बात भऽ गेलै, यह लिझरिया वाला बात हमरा नहि नीक लागैत रहैया। हम क्या ने हम कतौ जाइत रहै छी भार में, हैं साला के भाड़ो पहुंचा दिया, ऊपर से पैसो मांगिए तो आप लिझर वाला। अरे 500 रुपया लाइए लाइए, आपको नहिरा के हैं, काहे ला बेइज्जती अरे सुनना नहिरा चाहते के हैं? छै ताहि दुआरे हम अहाँके मान सम्मान करै छी, तै ने कहै छी खाना पीना खा लिअ, आराम करू, तकर बाद जायब। अब कुछो अहाँ नहीं सब जायब। अपने ताल आब देने हम छियै। किछो अरे नहीं कऽ पैसा पाएब। दीजिएगा कि नहीं दीजिएगा? फिर हमारा खेला देखिएगा, देखिएगा आप लोग। हाँ, दे दीजिए, 500 दे दीजिए दुनू। कि तुम्हारे नहरा का है इसीलिए हम दे देते हैं, अगर नहरा का नहीं रहता ना तो नहीं देते हम उतना पैसा। अरे दे दीजिए ना, क्या होगा, लाई। 1000 रुपया तो दे दो। लाओ कहलहुँ लाओ। हाँ, 500 रुपया अहाँके। अरे लाओ ना 500 इकट्ठे। अरे कोनो दू छियै, एके छियै कि दू छियै? अच्छा हम नहि राखि सकै छी यौ बाबूजी, हमरा हाथ से हाल। चलो 50 रुपया के हिनका तारी पिया देबै आ बम बम करते। 50 रुपया में की हेतै? कहली कि आब अहाँ दालि भात सब्जी खा लेली है, नहीं, आब नहीं, आम चूड़ा खा लिअ। जल्दी लाओ आम चूड़ा। आय छतरपुर वाली ये, आय केहन अहाँके स्याहा बाबू है ये? आय की कखन एक दुपहरिया भेजलिए कि जाओ ओना के कहलिए हे हमर ननद ला आम पहुंचा दियो, हमर ननद असिया छलिए, अखन तक नहीं पहुंचलै। आइए हमरा घर वाला पर विश्वास नहीं छल त किया भेजलिए हमरा घर वाला के? आय अलिया कहे कि कनका दिए हमरा ननद हिया भार आम के, आ लेके गेल त अहाँ कहै छै गेबे नहीं कहले। आय एते हड़बड़ाउ नै न त हड़बड़े में गड़बड़ हो जाइ छै। अरे कोनो गड़बड़ नहीं होगा, हम आ गया है पहुंचा के। आबि गेलियै जब पहुंचा देलियै। ओ यानी हमरे अंगना में बैसल छी अहाँ? पूछे आयल छलियै, हमर दाय छलै फोन केने कि भौजी अखन तक लऽ कऽ नहि एलै आम, लेकिन पहुंचा देलियै। ये ये ते हड़बड़ेला से नहीं होइ छै। आँय? कोनो कम दूर छेल? 5 कोस गेलियै, प्लेन से नहि गेलियै, पैरे गेल छलियै। हाँ से बात हम कहलिए दाई के कि प्यारे जाय कनी टाइम लगतै। तऽ पैरे जाय में टाइम लागै तब कथी लए एते अथी औना आबि गेल। चलू बढ़िया के लिए भने पहुंचा देली, आब हम टेंशन से फ्री भ गेली। कथी टेंशन? आ कहलहुँ कि पैसा कौड़ी नहि देलक अहाँके? न नहि। नहीं देला पैसा? नहीं। पैसा कहलकै कौड़ी कि कहाँ हमरा देलक? भौजाइये से लऽ ले। हमरा से लऽ ले? हाँ, हम तऽ अहें जानि के देखियौ, छोड़ो देलियै। हम वहीं से अपना घर ला के कहै छलियै नहीं जाओ नहीं जाओ, अहाँ जेबै एको गो पैसा कौड़ी नहीं देत। न हुना देलकै, आइ भरि दिन घर ला एते दूर गोरे गोरे गेल। शांत रहू ने, शांत। हम तऽ इनके चलते छोड़ देलियै। हाँ, कहलियै की बेटी डाटी के कहिए जाइ छै, अपन कनिया मनिया के कहबै, कहबै हमरा पैसा दऽ दिअ। सही में नहीं देला? नहीं देलक। ये 20 रुपया मांगत मांगत रहि गेलियै। कहलियै कि से बाबूजी के खैनी नहीं है, कनी एगो पुड़िया खैनी हम खरीद दैतियै, आ से नहीं देलक। हाँ। हमर नंदोसी छलै। तऽ छल नहि, पहुनो छल ओते बैसल। तैयो नहीं देला? नहीं, कहाँ देलक। आइ गे। आ बुझिया अहाँ ठकार, अहाँके ननैदो नहीं सब नहीं नहीं। ठकार। देखियो भाई, हम तो अहाँ सब साला काम करवा ला या नरपन करवा ला या पैसा। अरे नहीं, नौरपन कथी के यौ? अहाँ काम के लिए तऽ उचित अहाँ के काम के पैसा बनै छै कि नहीं? हम किया ठकब? दै छी पैसा। दियौ। देखियो, आब भेजली तऽ पैसा तऽ दै पड़तै हाँ, ना। तऽ अहाँ भेजलियै तऽ अहाँ नहि देबै तऽ के देतै से? 500 रुपैआ। ना। हाँ, भऽ गेलै नै? हमरा 500 ससुर हमरा। के के देतै? अलग अलग 500-500। रौ भाई। कनिक आम की पठेले 500-500 रुपैआ। अच्छा लिअ, फेर कहबै सब ठकि लेलक मौगी। आ लो लाबत ना, राखि लै छै इकट्ठे। ठीक छै, नीके से पहुंचा देलियै ना? अहाँ निकेत से पहुंचा देलहुँ। अच्छा ठीक छै, से जाइ छी हम दाइ से फोन कऽ के पूछि लेबै। हाँ, बड़ नीक। हाँ, अहाँके से बड़ नीक यऽ। हम जाइ छी दाइ से फोन कऽ के पूछि लेबै। गे मगी चम चिकनी कहाँ के नहीं त तू बुझै छी हम छटुक छियै, तोरा से बेसी छटुक हम अपने छियै। बुझा अचानक दाइ आ पाहुन चलि एलै हन, लेकिन चलू जे केली से बढ़िया केली। कए दिन के छुट्टी देने है भोलमेट वाला कंपनी से अहाँ के यौ पाहुन? बढ़िया केली कि छुट्टी में एली तऽ सासुरो कम से कम घूमि लेली हन। सासुरो के मजे तऽ आबै के चाही ना। पानी पियो। आय बुझा आम चोरा खा के गधिया गेलै, ताहि दुआरे नहि कुछ बजै की यौ नंदोसी जी? एकदम सही बोले आप। हाँ। आम चूड़ा इतना नहीं खाए, इतना नहीं खाए, मन गधिया गया। एकदम सही बोले। अरे इतना अच्छा जो आम भेजे तो मन गधियाएगा नहीं तो क्या होगा? गद गद कर रहा था मन, इसीलिए हम सोचे ससुराल का जो सनेश जो आया है तो अपने तो खा लिए है ना, कुछ जो बचा चलते हैं, सरोजनी को भी दे देंगे, उस अरे। मुलाकात भी हो जाएगा। हमर भेजल सामान वापस हमरे लऽ कऽ चलि एली किया? अरे लाना पड़ता है। अरे। जरूरी था ना, लाना जरूरी था। जा। लाते नहीं तो फिर कहते ना कि खाली हाथ चले आए। ए, कोई बात नहीं, अगर ला के एलिए हन ना तऽ जाइ छियै गरम गरम रोटी बना लै छियै आ ये है या हमर चूर। छी छी, पूरा पिलुआ गने गए। छी छी, पिलुआ पूरा पिलुआ खत खत करे है। यहाँ लगे पिलुआ के दुकान है। आय गमा गे, छिया छिया। ना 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 ना, ये पिलुआ नहीं है, ये विटामिन है, विटामिन सी। अरे इसे खाइएगा ना तो बॉडी में खून बनेगा, दौड़ेगा खून। अरे पाहुन, देखिए ना। ई की केली, ई की केली? अरे सही बात कह रहल है। हमर मर्दा भाई है आम के खातिर हमरा चार चोरी के मार मारला। ठीक है कहे लोग सब, माय बाप मरला से नैरा वीरान भ जाए। आइ हमर माय बाप जिंदा रहते रहते ई सरला आम हमरा बार में पटाइत रह, निका आम पटाइत रह। आ सरला आम पटा देली हमरा नहीं तो मुँह बुरबक की कहै छी। कहलकै की से आम चूड़ा लाओ, आम चूड़ा गेली, 5 गो आम गारली चूड़ा देलिए। आ हम के जाने गेली कि लाइट कटि गेलै आ ओहे पिलुआ वाला आम गुड़ देलिए आ इहो तेने अगला पगला देलिए आम चूड़ा आ सबटा खा गेलै पिलुआ वाला आम। आ जते पिलुआ जे सटल छलै लोल सबमे तऽ लाइट अयलै तऽ सबटा हम लकड़ी से निकालली पिलुआ सब। आइ कहियो तऽ बेइज्जती अहाँ कैली ना कि हम। बेइज्जती हम केलिए? हाँ। लेकिन दाई ही केना भऽ सकै है? हम तऽ पठेलिए अपना गाछ के एकदम निमनका निमनका याहिया आम, तऽ फेर ई सरलहा आम कहाँ से एलै? हो, सारा बात हम समझ गेलिए कि आखिर ई सब भेलै केना और केलकै के। लिउ, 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 जल्दी जल्दी खाउ। ला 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 गार गार खाउ ना अहाँ। गार। देखता हाले हाले अहाँ खैने जाउ, फटाक फटाक अहाँके छील कऽ। बढ़िया बढ़िया आम हम सब खाइ छी आ सड़ल गाय आम उ कुटुम्बा खाइ छै पिल्लू बना। खाउ ने पाहु एकदम हरा के खाउ छौ लागै छै। आइयो बाबूजी गाड़ी न आइयो एगो बात कहू ओतऽ खाय वाला नहि पुछलक गाम में गई हो तो खाए जाके पूछो भाई कंजर बा कंजर मियां सब आय ये दाइ दाइ कैसन सब छलै आ ओने तो नहीं रुकलिए कहलिए लेट भऽ जेतै तऽ सामने में हमरा सड़ल के आम हमरा गाड़ि के दऽ देत आ पिल्लू वाला आम खैतौ भने नहि खैलहुँ दियौ अहाँ चिकन आम खाउ हाँ हाली हाली खाउ बाबू आराम लेबा नहीं नहीं केता केता बड़ा चलाक या मौकी की कहिए एगो हमरे अकेलिया हमरा घर ला के अकेले ने बाबा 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 रह दे रह दे बढ़िया कइलहुँ जहाँ सब चिकन का आम अपना घर रखेला सरलावा बीच के ओकरा घर भेज देलक बाहर हाँ हाँ किया नहीं धोइलो से चिकन सबटा सरलाहा आम दऽ देली हमरा हमर ननद के धऽ देलियै आ निमन का आम राखि कऽ बाप के सिया के खिया रहल छी नै धुर जाओ धुर जाओ अहाँ सबके कनिको लाज लिहाज नहि यऽ आँय कनिको ठीक प्रतीत यऽ कि नहि यऽ कि गाम गमाइत हम भेजली आम के भरोसा कऽ के अहाँ सब पे कि कनि दऽ अबी हमर ननद के आ सी सरलाहा आम कतऽ कहाँ से बीच बाच के ई पूरा दौरी में सजा के दऽ एलियै ना या बहिन आ हमर पाहुन आ हमर दाय दुनू आयल हँ हमरा घर पर 1 लाख हमरा बेइज्जती केला हँ आ पाहुनमा दाय के मारबो केलकै हँ इएह चल छी अहाँ सब के इएह चल छी छा अरे अहाँ के कहला में कि अहाँ के आम लेके हमरा घर में रख देलक हमर घर वाला हम खरीद के लेलियै आम अच्छा हाँ, जकरा हम तऽ नून खरीदऽ पर आफत नून खरीदऽ पर आफत ओ आम कीन कऽ खैतै आम कीन कऽ हाँ, हाँ, हम हाँ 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 नहि करू हाँ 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 नहि करू ई अच्छा बात रे हम कहै छी चारा पटेल हमरा घर ला कहाँ कोना ढकेल लुकल करियो कैला नहि ढकेलियै हम तऽ 1 लाख गाड़ि देबै जते हम सुनलियै ओते देबै ऐ बोहो पोता बनठा नाइनटा के ये जने अपना तेने कर ससुर है हमर दाइयो से 1000 रुपया लऽ लेला 1000 रुपया ऊपर से हमरा से 1000 रुपया आ सरला है बीच बाच के दऽ आयल निमन का हम घर में है घुसा लेला है क्या बचा है क्या बचा बाबूजी क्या बचा है है हम सरल का आम दिए थे हम तो चिकन वाला आम लेके गए थे है एको गो रुपया कोई दिया नहीं है झूठे का बोल रहा है 1000 रुपया दिया 1000 रुपया दिया झूठे का कहे लागे आय जहरा घर ला के हमर घर लावती बेईमान है चोर है जे हमर का है जे हमर आम खेतै तेकरा अभोग होतै अभोग जे हमर पैसा लेतै तेकरा अभोग होतै जे ठकतै तेकरा अभोग होतै जे हमर खरीदल साड़ी पहिरतै 2000 के तेकरा ठेपा ठिकतै नहि ठिकतै नहि छी गाड़ी दे केहन केहन कहै छै जे हमर आम खेतै और आब हो जते जे साड़ी पर तेकरा कोट गाड़ दे दी गाड़ दे दी जे गिदड़ का शराब से ज्ञान नहीं मर जाए छै हाँ? ओकरा गरियला से कुछ रहे तो चुपचाप हम लोग को घर घुसला बाबूजी के घरे में रखने छै सब काम ई नहीं होय कि सबटा बिका दे बुझा जय बाप रे बाप आई निकाल ना दे मन ये देखियौ ना सब आम तऽ लेले जाइ छै देख लेल काई हां देख लेल काई के दे आ के दे गे तू कत पहिले रखने छै से पहिले। गई सबटा मालदह चिकन का आम घर में घुसिए न छल ग पोता कहीं कने त रे कोरहिबा कोर फुटा बदर खसो तोरा नीक होतो कनिको नीक होता लोक सर सनेस कते उत्साह से पठबै है के हैं कते उत्साह से कते अल दल से आ से सर सनेस तू राख ले ले ग राख ले ले ग आ सरलहा आम हमर ननद के दएले ननदोसी के दएले तैला हमरा 100 बेइज्जती केला हां नीक नहीं होतो लेकिन नीक नहीं होतो नीक नहीं होतो आइ ने कालू पैसा हम असूल लेबो सारी असूल लेबो आब कोनो काम तोरा सब नहीं लगतो के जो गोआ के डोले है लोल बोले है चिकन मुंह ही कहीं कने त नाइटा के स्याप नहीं जुड़े हो तो जो ना कतो कटर लगा भीख मांग ना लेकिन दोसर के ना ठेक ठेक के नहीं खो पोता तू कत नुकाइ छा नुकाइ छा कत आइ दिन से कोनो काज लाभे हमरा ओत अभी आ कनी बारहन रखने रहो हम संझिया हारा बेहा आ झाँटा बारहन लऽ कऽ हम नहि पठेबै आइ के बाद केकरो हाथ कोनो सामान कोनो स झटबै बढ़ जगह बुढ़ा बुढ़ौरा कहीं के नहि तऽ भागो अपन जिंदगी तऽ पहाड़ है बेटी के दुहार पाबि कऽ देहरी नहीं पहिया से कह तऽ माय गे माय एहन दगा बाजिया सब्सक्राइबर बाबू कहियो तऽ देखने होबे कतौ एहन लोक के आँय कतौ जे सर सनेस केकरो हाथ भेजबै तकर मतलब की ओ रास्ते में खा पका लेतै रास्ते में अदली बदली कऽ लेतै ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि आइ काल्हि भरोसे वाला कोई आदमी नहि भेटै है कतौ भी कोनो सर सनेस पठायब तऽ देख सुन के आदमी के कोन आदमी केहन है नहि के ई नहि कि आँखि बंद कऽ के हमरे जगह पठा देब बाद में गद्दारी अहूँ सबके साथ एहने भए जेना हमरा साथ भेल छल।